कहू मिथिलावासी सब की हाल समाचार। हम अहाँ सबके अंकित मिश्रा और मिश्रा जी मिथिला कॉमेडी अंकित हमर चैनल है यूट्यूब पर जे अहाँ सब अखन देखैत हैब लाइव में, और फेसबुक के चैनल के तो अहाँ सब गोटा के मालूम हैत मिश्रा जी मिथिला ब्लॉग कऽ के हमर पेज है। तो सोचलहुँ अहाँ सबसँ कतेक दिन दूर रहू, किया दूर रहू, ई सब किछु नहि। सोचलहुँ अहाँ सबके बीच फेरसँ हम अपन लाइव लऽ कऽ आबी। तऽ कहियौ की हाल समाचार अहाँ सबके। और बहुत सुन्दर है, बहुत बढ़िया है, बहुत नीक है अहाँ सब। तऽ अहाँ सबके बता दी कि हम अखन अपना दुकानसँ लाइव छी और अहाँ सबके लाइव आबि कऽ देखाबैत रहै छी और एनाहिते बैस कऽ अहाँ सबके साथ बातचीत करै छी तऽ बहुत नीक लगैए, बहुत मजा आबैए, बहुत सुन्दर लगैत रहैए। अबै जाउ जाउ सब गोटा जल्दी से जल्दी जुड़ै छी और जते आदमी छी ने सब गोटा जल्दी से जल्दी मैसेज करऽ के कोशिश करू और बातचीत करऽ के कोशिश करू। और अहाँ सबके बीच हम अपना दुकानसँ लाइव आबि चुकल छी। अहाँ सबके हरेक दिन हम अपना दुकानसँ लाइव आबैत रहै छी और अहाँ सबके देखाबऽ के कोशिश करैत रहै छी। अहाँ सबके जुड़ऽमे हमरा बहुत नीक लागैत रहैए, सबसँ बड़का बात से छै। तऽ जुड़नाइ, एक दोसरसँ बातचीत करनाइ बहुत नीकके बात छै, बहुत सुन्दर बात छै। तऽ सोचलहुँ कि अपना फ्रेंड्स जते भी हमर सब्सक्राइबर छी और जते भी नहि छी सब्सक्राइबर, सब आदमीके कहै छी जे हमर चैनलके जल्दीसँ जल्दी सब्सक्राइब कऽ दिअ और जल्दीसँ जल्दी बेल आइकन बटन दबा दियौ। तुरत अहाँके पास हमर नोटिफिकेशन पहुँच जायत, तुरत अहाँ सबसँ हूबहू भऽ जायत और कोनो भी एहन हम वीडियो डालब तऽ अहाँ सबके जरूर देखऽके लेल मिलत। और एहन नहि बोर लागत जे कि हमर वीडियो जे देखब तऽ अहाँ सबके बोर नहि लागत। किया कियाकि हम एकेटा वीडियो डालै छी लेकिन कनि बढ़िआँ टाइपके डालऽके कोशिश करै छी। तऽ ओहि सबके चक्करमे अहाँ सबके लेल हम आबि जाइ छी कखनो कालके लाइव देखाबऽके लेल आ बताबऽके लेल। तऽ इएह हमर इच्छा रहैए अहाँ सबके बीचमे। तऽ सोचलहुँ कि एक बेर अहाँ सबके हम जरूर अपन किछु बताबी। और अहाँ सब लग हम की बताबी, अहाँ सब तऽ अपने सब गोटा अथी छी। तऽ इएह सब किछु बताबऽके कोशिश करै छलहुँ अहाँ सबके लेल। तऽ सोचलहुँ अहाँके जरूर किछु ने किछु देखाबैत रही आ बताबैत रही। तऽ उएह सब बात छै। Imported chat message for you, ठीक, ओके। तऽ बता दी कि हम अखन दुकानमे छी अहाँ सबके, और अहाँ सबके तऽ और देखायब जे कि हम अपन जहिया टी शर्ट प्रिंट करब बतेने छलहुँ जे हमर टी शर्टके दुकान, गिफ्ट आइटमके प्रिंट करऽके दुकान अइ, दीक्षा प्रिंटिंग एंड मोबाइल कऽ कऽ। तऽ ओहो जहिया जहिया प्रिंट करब तहिया तहिया तऽ अहाँ सबके जरूर हम लाइव देखाबऽ कोशिश करब, जरूर बताबऽ कोशिश करब। आओर एक बेर अहाँ सब जरूर मौका दियौ ने, एक बेर मौका देबै ताहिके बाद अहाँ सबके सब किछु बतायब। आओर सब किछु हमर चैनल पर अहाँ सब जुड़ि जायल करू। जुड़ि जायल करू आओर ओहिके बाद अहाँ सबके हरेक किछुके देखायब। जेनाकि देख सकै छी टी शर्ट छै, देखियौ ई टी शर्ट छै, देख सकै छियै। देखै चिन्हैत हेबै ई आदमी कि बहुत बड़का एखन मैथिलके स्टार छै अपना समयके। ओहिके बाद ईसब जते छै अपन दुकानके नामे देखियौ, दीक्षा प्रिंटिंग एंड मोबाइल कऽ कऽ शर्मा चौक कप आइटम सब पर जते भी अहाँ सबके नाम लिखाबऽके एहि सब पर हम नाम लिखै छी। आओर प्लस जते भी गिफ्ट आइटम अइ हर गिफ्ट आइटम पर एक एक नाम लिखै छी, प्रिंट करै छी, फोटो प्रिंट करै छी। तऽ अहाँ सबके देखाबै छी, कप देखाबै छी अहाँ सबके। ई कपो प्रिंट होइ छै अहाँके अपना दुकानसँ, देख सकै छियै। अहाँ सबके सहीसँ देखाइत हैत तऽ जरूर देखैत हेबै। आओर ओतबे नहि, अच्छा रुकू, अहाँ सबके हम बैक कैमरासँ देखाबऽके कोशिश करै छी। देखियौ की छै plate, cup, gift, painting, mobile cover and temple and USB charger, earphone and Bluetooth speaker available. Contact number तऽ हमर ई अइ, जेकि एहि कॉन्टैक्ट नंबर पर फोन करब तऽ हमरेसँ बात हैत सब गोटाके। तऽ नंबर नहि देखाबऽके चाही कखनो कोनो भी आदमीके। ई हमर दोकानके फ्रंट सामने अइ। आओर अहाँ सबके ई फोटो एहि टाइपके फ्रेम होइ छै अपना पास। एहिके पास ई मैजिक कप भऽ गेल, एहिके बाद ई फ्रेम भऽ गेल, एगो ई फ्रेम भऽ गेल, एगो ई फ्रेम भऽ गेल, ई हाथ भऽ गेल, ई सब भऽ गेल, ई सब प्रकारके तकिया भऽ गेल, जेनाकि ई तकिया भऽ गेल, एहि सब प्रकारके अपना पास आइटम छै। ई टी शर्ट भऽ गेल, ई पानि पीबऽवला बोतल भऽ गेल, इहो फ्रेम भऽ गेल, इहो फ्रेम भऽ गेल, ई गणेश लक्ष्मी भऽ गेलथि, जेकि अहाँ सबके देखाइत हैत गणेश लक्ष्मी छै। आओर ई सब अहाँके मशीन छै। कभी केना छापै छियै तऽ ई टी शर्टके मशीन छै, एहिपर टी शर्ट प्रिंट होइ छै। ई तऽ सब गोटा जनैत हेबै कथीके मशीन छै, लेमिनेशन मशीन छै। ई PVC कार्डके मशीन छै, एहिमे फ्रेम छै। ई भऽ गेल अहाँके एगो, ई भऽ गेल कैप फ्रेम, कैप एहिपर प्रिंट भऽ सकैए। ई भऽ गेल अहाँके प्लेटवला भऽ सकैए, एहिपर कप भऽ सकैए, आओर एहिमे सेहो अथी भऽ सकैए, कैप भऽ सकैए। तऽ एहि प्रकारके छै। ई भऽ गेल अहाँके जते भी ओ सिस्टम खुलल छलै एहिमे सेट भऽ कऽ फ्रेम हेतै। ई एखन एहिमे अहाँके लागल अइ बोतलके, ई बोतलके फ्रेम लागल अइ। ई लेमिनेशन मशीन अइ, जेकि एहिपर शर्ट भी डलबेने छी। आओर ई अहाँके सेहो मशीन भऽ गेल, प्रिंटर भऽ गेल। ई हमर सिस्टम भऽ गेल। आओर ई तऽ जनिते हेबै काउंटर भऽ गेल। आओर ई मोबाइलके जते भी कवर अइ सब अपना पास उपलब्ध अइ। कोनो भी व्यक्तिके चाही तऽ जरूर आबि कऽ मिलू, जरूर आबि कऽ लियौ। ओ टेम्पर भऽ गेल, हर प्रकारके आइटम सब राखल अइ अपना पास, जते भी चाही ओ जरूर आबि कऽ लिअ। अहाँ सबके हम बाहरके सीन कऽ कऽ देखायब एक जरूर। अहाँ सबके हम जाइ छी। हमर दुकानके नाम भऽ गेल अछि Diksha printing and mobile, T shirt, cup, plate and gift paper, photo एवं नाम प्रिंट किया जाता है। प्रोपराइटर अंकित मिश्रा, मोबाइल नंबर के अछि। और हमर दोकानके फ्रंट सामने ही अछि, जेकि सब गोटाके मालूम हैत। ई देख सकै छी जे कि हमर सबके दुकान के मार्केट है। कहियो ठीक छी, कहाँ घुमै छी? चललियै गाड़ी पर कनि। की हो गेलै गाड़ी के? फेर इतना धो देलियै बहचो वायरिंग जरि गेल। लफड़े लफड़ा बड़ा अच्छा से धो देली तऽ बहचो नखरे देखा दे। सही बात, अहाँ गाड़ी में बड़ा लफड़ा भऽ जाइए। हाँ, इलेक्ट्रॉनिक है ना, धोहो के नहि चाही। अपनो गलती के लिए जे कहियो कहियो अपनो गलती से भऽ जाइ है। जते कमाना ओते लगाबऽ। देख सकै छी प्रकार के हमर सबके 2 मंजिल मार्केट है और सामने पूरा मार्केट पूरा दुकान नीचा के पूरा भाड़ा पर लागि चुकल है। और वो जे देखे छी पोस्टर जहाँ गाड़ी लागल है, ओहिके बगल में हमर दुकान है, के बगल में डॉक्टर बैसी है और सामने अहाँ के बैंक है। और यहाँ से ऊपर से सेहो जाके हम देखायब जे कि ऊपर से की सब देखाइ छै, सब देखाबऽ के कोशिश करब। और ई भऽ गेल अहाँके शर्मा चौक के टेम्पू स्टैंड, जेकि एतै एबै एतै ककरो से पूछबै दीक्षा प्रिंटिंग एंड मोबाइल के दुकान कहाँ छै, तऽ अहाँके सामने मिल जायत। और बगल में दू मंजिल मार्केट के नीचा में हम बैसै छी। तऽ कोनो भी व्यक्ति के एहन चाही तऽ जरूर सम्पर्क कऽ सकै छी। और फोन नंबर तऽ अहाँ सबके बताइए देने छी, और नहि तऽ यूट्यूब पर अहाँ सबके जरूर मोबाइल नंबर हमर मिलत, फेसबुक के पेज पर सेहो मिलत। जहाँ हमर मोबाइल नंबर अहाँ सब खोजब तहाँ से मिलके अहाँ सब कॉन्टैक्ट कऽ सकै छी हमरासँ। कियाकि कॉन्टैक्ट करनाइ सबसँ बड़का जरूरी छै। और जरूरी एतबे नहि छै कि मानि लिअ कोनो एहन अहाँके ऑर्डर देबऽके हुए तऽ ऑर्डर अहाँ दऽ सकै छी। इएह सब बात छै। और इएह सब देखाबऽके अहाँ कोशिश करै छी। यूट्यूब पर लाइव अयलाके बाद हमरा इएह जानकारी देबऽके इच्छा रहैए। अहाँ सबके साथ बातचीत करनाइ हमरा बहुत नीक लगैत रहैए। कैलाकि अहाँ सबके साथ मिलजुल कऽ रहनाइ और अहाँ सबसँ जब तक बात नहि करै छी तब तक बुझू कि दिन नहि बीत रहल रहै, टाइम पास नहि होइए। एहि प्रकारके अहाँ सबके बताबऽके कोशिश करै छी। शर्मा चौक ई पूरा मार्केट है। और ई जे रास्ता अहाँ सीधे जेबै तऽ खिरमा दरभंगा अहाँ जा सकै छी। ई रास्ता जे अहाँ सीधे जेबै तऽ अहाँ बिस्फी भतौरा शर्मा और बहुत जगह जा सकै छी, घाट भट्टा ई सब जगह जा सकै छी। ई रास्ता से सीधे जायब तऽ हमरा गाँवके रास्ता अहाँके मिल जायत। और इएह रास्ता सीधे अहाँ चलि जाउ तऽ दरभंगा चलि जाउ। अहाँ ई रास्ता पकड़ि कऽ अहाँ कहीं कतहु जा सकै छी, ऑल ओवर इंडिया घुमि सकै छी ई रास्ता पकड़ि कऽ। तऽ चलू और अहाँ सब वीडियो के पूरा लाइव में जुड़ल रहू, लास्ट टू लास्ट तक जुड़ल रहू। अहाँ सबके साथ हम पूरा लाइव देखब। अहाँके पास आ देखिए हिनको अहाँ सब जानते हेबै, ई अवधेश जी छै जेकि कॉमेडी वीडियो में ई हमरा सबके साथ रहै छै, टीम के आदमी छै। और हिनकर बहुत महत्वपूर्ण रोल रहै छै हमरा सबके वीडियो में, जेकि बहुत बढ़िआँ वीडियो बनबै छथि और बहुत बढ़िआँ एक्टिंग करै छथि। हिनका एक्टिंग में कोनो कमी नहि छनि, भरपूर अथी वीडियो बनाकऽ आ पब्लिक के खूब एन्जॉय देबऽके कोशिश करै छथि। और एतबे नहि, ई अवधेश जी अहाँके जाहि प्रकार रोल दियौन ओहि प्रकारके रोल निभाबऽके लेल कहै नहि छै एगो एक्टर जे होइ छै ओ अहाँके हर प्रकारके रोल निभाबऽके लेल रहै छै, ओहि प्रकारके ई एक्टर छथि। हिनका जे रोल दऽ दियौ सब रोल निभाबऽके लेल तैयार छथि। और हम अपना टीमके लड़का सबसँ अहाँके धीरे धीरे बात करायब। धीरे धीरे एखन प्रॉब्लम भऽ रहल छै। अहाँ सब कहै छी वीडियो किया नहि बनैया, तऽ वीडियो जरूर बनतै अहाँ सबके प्यार आशीर्वादसँ। चलू ठीक छै अवधेश तऽ। नहीं आंटी, देख सकै छियै मतलब कि ऊपर जाके सीढ़ी है, जेकि भदौके जे मार्केट है ओहिके ऊपर जाके सीढ़ी है, देख सकै छियै। एक तरहसँ बुझियौ ऊपरोमे पूरा फिनिशिंग भए चुकल छै। सब एहि प्रकारके रूम सब छै, एहि प्रकारके अहाँके रूम सब छै। और इस फर्स्ट मंजिल पर के हम ऊपर से देखा रहल छी एहि प्रकारके। और बहुत बढ़िआँ लागि रहल है जेकि सिस्टम जते भी देख रहल छी एहि प्रकारके जबरदस्त सिस्टम छै। और देख सकै छियै नीचाके पूरा व्यू अहाँ सबके दिखा रहल है। अभी 2 गो दोकान अहाँके भाड़ा पर लागि चुकल छै। तऽ एहिमे अहाँ सबके ब्यूटी पार्लर खुलऽ वाला छै और उम्हरो के रूम सब छै पूरा। और देख सकै छियै कते नीक अहाँ सबके व्यू देखाइ छै। ई शर्मा चौक के व्यू छै। और ई पर ई हमर गाड़ी लागल है। अब अहाँ सबके एहिसँ ऊपर जाके व्यू देखाबऽ के कोशिश करै छी। किया कियाकि अहाँ सबके फर्स्ट मंजिल पर के तऽ देखा देलहुँ हेँ, तऽ अब सेकेंड मंजिल पर जाके देखाबी। तऽ देखियौ सीढ़ी छै। आब हम अहाँके गेट लागल छै, गेट खोलबै, ओहिके बाद अहाँके हमसब देखियौ ऊपर आबि गेलहुँ हेँ। पूरा ई ससरमा चौक के व्यू देखा रहल है। आगा ओ जे टावर देखाइत हैत ओ मच्चा गाँव छै। और इधर देख सकै छियै कते हरियाली हरियाली व्यू अहाँ सबके दिखाइत हैत। पूरा ससरमा चौक छै। और हम अखन अपना मार्केट के ऊपर आबि गेल छी, सबसँ ऊपर फ्लोर पर छी। और सामने देख सकै छी कते सुंदर व्यू देखा रहल है। एक तरह से बुझियौ अहाँके पूरा ससरमा चौक के मार्केट एहि पर से देखा जायत। एहि पर यदि चढ़ि जाउ तऽ पूरा मार्केट देखा जायत अहाँके। पूरा ई चौक पर के व्यू है। टेम्पू स्टैंड है। ई रोड अहाँके जेबै तऽ ई रोड पकड़ि कऽ अहाँ जा सकै छी, सिंगराहा जा सकै छी और घाट भटरा जा सकै छी, धजवा जा सकै छी, बिस्फी जा सकै छी, दरमा इठरवा केवटी सब जा सकै छी रास्तासँ। और इहो रास्तासँ जा सकै छी। और ई रास्ता तऽ अहाँके बतेबे केलहुँ, दरभंगा मधुबनी के रास्ता छै। और कते जबरदस्त दृश्य लागै छै, कते नीक लागै छै। तऽ वएह बात छै अहाँ सबके लेल। देख सकै छी जे नीचा के व्यू है और हमर गाड़ी अहाँके ओतऽ देखाइत हैत, कल छै। तऽ बहुत सुन्दर लागै छै, बहुत सुन्दर व्यू छै। ई सब बैसऽ वाला जगह छै। मानि लियौ ऊपर मे एखन ठंडी के मौसम छै तऽ रौदा छै, तऽ रौदा मे आबि कऽ ऊपर मे बैस रहू से इहो जबरदस्त लागै छै। तऽ हम इएह अहाँ सबके देखाबऽके हमर कोशिश रहैया और अहाँ सबके बताबऽके कोशिश रहैया। तऽ इएह सब कहऽके अथी रहैया। रौदा ज्यादा छै ताहि दुआरे शकल नहि देखाइत हैत सहीसँ और कनि कनि कालापन देखाइत हैत। पूरा मार्केट छै ई सब देख सकै छियै। पूरा एते रौदा, रौदा मे एखन तऽ बुझियौ एते नीक लागै छै, मोन नहि होइ छै जे नीचा जायके, लेकिन फिर भी नीचा के व्यू है अहाँ सबके कते नीक लागि रहल छै। ओहि चौक पर के पूरा चौके चौक है, पूरा अहाँके मार्केटे है और ई सब पूरा व्यू देख सकै छी। अहाँ सबके हम किछु ने किछु देखाबऽके कोशिश करै छी। तऽ जँ हमर चैनल पर अहाँ सब नया हैब तऽ एक बेर जरूर अहाँ सब लाइव आ सब्सक्राइब कऽ दिअ हमर चैनल के और हमर चैनल के ज्यादा से ज्यादा तऽ अहाँ सबके लाइव मे जुड़लासँ नीक लागल हुए तऽ जरूर चैनल सब्सक्राइब करब और फॉलो करब। तऽ चलू आब हम नीचा जा रहल छी, अहाँ सबके नीचा के सीन देख सब बैस कऽ बात करब। एहि लए कि अहाँ सबके एते जरूर देखा देलहुँ, एते जरूर सुना देलहुँ हेँ। हम नीचा उतरि कऽ भागी जल्दी खटाखट। और भाग मिल्खा भाग, भागो मिल्खा भागो भागो। क्या बात है आप लोगों के साथ जुड़ने से हमको इतना मजा आ गया ना। ये बाथरूम है जो कि दुकान में बैस कऽ अहाँ सबके बताबी और अहाँ सबके साथ बात करी। आब कहियौ अहाँ सब जे जे देखलियै से कते नीक लागल अहाँ सबके? नीक तऽ जरूर लागल हैत। पूरा बढ़िआँ सीन दृश्य देखेने हैब। अहाँ सबके छत पर गेल हैब तऽ और पूरा ससरमा चौक के दृश्य देखेने हैब तऽ और नीक लागल हैत। तऽ एहि प्रकार के चीज छै अपना पास, ओतबे नहि। और ससरमा चौक छै, ससरमा चौक बहुत पुराना छै, ऐतिहासिक छै और एतऽ बहुत दिनसँ अहाँके स्टैंड छै, टेम्पू स्टैंड छै, बस स्टैंड छै, बहुत सारा अथी छै। और अहाँके एहि चौक पर अहाँके बहुत सारा उपलब्ध छै। अहाँके जे खोजियौ अहाँ मार्केटमे सब किछु अहाँके मिल जायत। तऽ ई चीज सब छै अहाँके। खिरमा दरभंगा जायके आब कोनो जरूरी नहि छै आब, किएकि ससरमा चौक पर अहाँ जे चीजके खोजबै ओ चीज अहाँके अवश्य मिलत। लेकिन ई छै जे खोजलासँ मिलै छै। आदमी कहै छै कि पुछलासँ पहाड़ चढ़ि जायब, पुछलासँ कोनो रस्ता नहि बतला सकै छी। पूछैत पूछैत लोक पहाड़ चढ़ि सकैए। तऽ इएह कहावत छै जे पुछलासँ अहाँके हर किछु एतऽ मिल जायत। किया तऽ जब तक अहाँ पुछबै नहि तब तक अहाँके मिलत नहि। किया कियाकि कतहु भी जाइ छियै, दरभंगे जाइ छियै, तऽ अहाँके जे चीज नहि देखल रहैए एक दोसरसँ पूछै छियै कि सर ई कहाँ मिलै छै, ये कहाँ मिलता है, उस चीज कहाँ है, ओ जगह कहाँ है, हर कुछ प्रकारके पूछऽ पड़ैए। तऽ उएह प्रकारके अछि अहाँके जेकि कतहु खोजबै तऽ जरूर मिलतै। एहि लए कि एतऽ बहुत बड़ा सारा मार्केट छै, बहुत बड़ा मार्केट छै एतऽ, आओर बनि रहल छै आओर बहुत सारा एतऽ उपलब्धि छै। तऽ ओतबे अहाँ सबके कहऽके लेल हम आबै छी, लाइव आबैत रहै छी अहाँ सबके। हम प्रतिदिन लाइव आबै छी, प्रतिदिन अहाँ सबके साथ लाइवमे जुड़िकऽ बड़ा नीक लागैत रहैए, बड़ा मोन लागैत रहैए। आओर अहाँ सबसँ बात विचार, हम अपन दिलके बात अहाँ सबके जे कहै छी तऽ हमरा ओहिमे बहुत ही खुशी मिलैए। जेकि अहाँ सबके जनैत हेबै कि कतेक आदमी तऽ आइ काल्हिमे जे सोशल मीडिया चलबै छै तऽ ओकरा तऽ लोक पागल कहै छै, जेकि यूट्यूबरवला तऽ पागल भऽ गेल छै, यूट्यूबर खाली दिन राति देखू तऽ एहिके वीडियो बना लेलक, ओहिके वीडियो बना लेलक, आओर एहि चीजसँ ई केलक ओ चीज। देखियौ, यदि वीडियो बना कऽ अहाँ नहि देखेबै तऽ फेर ओ चीज नहि होबऽवला हइ, देखाबऽ पड़त। जब तक अहाँ सामने वीडियो बना लेबै तऽ अहाँके पास सब किछु अहाँके प्रूफ रहत कि अहाँ देखाबऽके लेल अहाँ कहि सकै छी कि भाइ देखू अहाँ हमरा पास ई अथी केलहुँ हेँ, एहि प्रकारके अथी केलहुँ हेँ। सोशल मीडियाके जमाना नहि रहै, एतेक केओ वीडियो नहि बनाबै। ई सबसँ पहिले कोनो भी कर्मचारी या कोनो भी एहन प्रकारके आदमी ने, इससे कुछ नहीं होने वाला है, हम कुर्सी पे बैठे हैं, हमारा ही राज चलेगा, हमारा ही शासन चलेगा। लेकिन आइ काल्हिमे तऽ अभी भऽ गेलैए सोशल मीडियावला सब, यूट्यूबर सब, यूट्यूबर कहियौ अपना आपके, सबगोटा जते भी यूट्यूबर सोशल मीडिया यूज करै छै ओ यूट्यूबर छी। तऽ यूट्यूबर सब आइ काल्हिमे जते भी एक्टिव भऽ गेलथि हेँ तऽ ओ एक्टिव भेलाके बाद ने जागरूक भेलैए लोक कि भाइ ई चीज करब ने तऽ एहि चीजपर जरूर ई चीज होबऽवला छै, एहि चीजपर करब ने ओहि चीजके जरूर हमरा काज भऽ जायत। नहि तऽ पहिले एना काज नहि होइ छलै। यदि कोनो भी काज करऽ जाइ छलहुँ हेँ सरकारी ऑफिसमे या कोनो भी प्राइवेट ऑफिसमे, तऽ ओ काज अहाँके 10 दिन 15 दिन दौड़ेलासँ, 1 महीना 6 महीना दौड़ेलासँ ओना जब तक नहि काज होइतै। आब आइ काल्हिमे की छै ने तऽ अहाँके एतेक दौड़ाबऽके कोनो ओकरा असरे नहि पड़ै छै। यदि 1 दिन दौड़ाबैए तऽ छोड़ि दियौ, 2 दिन दौड़ाबैए तऽ छोड़ि दियौ, तेसर दिन दौड़ाबैए तऽ अहाँ ओकरा वीडियो बनाबैत जाउ आ ओकरासँ सबटा बात करियौ। यदि कोनो महिला कर्मचारी छै तऽ महिलाके इज्जत करियौ, जेना अपना घरके माँ बहिन सब छै तऽ ओहि प्रकारके इज्जत करऽके कोशिश करियौ। किएकि महिलाके रक्षा करनाइ आ सुरक्षा करनाइ हमरे अहाँके जिम्मेवारी अइ। किया कि जेनाहिते कि हमरा अहाँके घरसँ केओ भी मानि लिअ हमरे अहाँके बहिन निकलैए घरसँ तऽ सोचै छियै ने कि भाइ ओकरा केओ रक्षा करऽवला मिलै, सुरक्षा करऽवला मिलै रस्तामे, तऽ उएह प्रकारके छै। तऽ ओकरा अहाँ सुरक्षा जब तक नहि करबै तब जब तक ओकरा रक्षा नहि करबै तऽ ओ चीज नहि होबऽवला हइ। तऽ केओ भी सरकारी ऑफिस कार्यालयमे यदि कोनो भी लड़की या कोनो भी चाची या कोनो भी आदमी एहि प्रकारके महिला आदमी बैसै छै तऽ हुनकासँ रक्षा करियौ, हुनका मदद करियौ आ हुनकासँ पुछियौ कि मैडम या कोइ हुनका साथ लेकिन गलत व्यवहारके बात करऽके कोशिश कखनो नहि करू। किया कियाकि ओसब हमरा अहाँ घरके इज्जत छथि, हमरा हमरा घरके इज्जत प्रतिष्ठा छथि, बहुत बड़ा शान छै। तऽ हँ, यदि ओ जादा अथी कऽ रहल छथि तऽ ठीक छै, हुनका समझाकऽ बात विचार कयल जाय कि देखिए मैडम ऐसे काम है, ऐसे है, हम लोग इमरजेंसीमे फँसे हुए, तऽ ओकरा ओहि प्रकारके समझबियौ, अपने समझि जेता। आओर बाँकी जे ईसब जे सिस्टम जे छै आइ काल्हिके देखैत हेबै सरकारी ऑफिस कार्यालयमे जे जाइत हेबै तऽ देखैत हेबै जे कि अहाँ कि अहाँके ओ तऽ देखबे करबै, अहाँ तऽ ओहि चीजके अथी बुझबे करबै। तऽ फेर ओहि चीजके सबसँ बड़का बात की छै जे समझलासँ आओर केलासँ बहुत किछु होबऽवला छै। समझि समझिकऽ काज करऽके ओहि चीजके। तऽ हम अपन एतऽ लाइव एंड करै छी। आओर अहाँ सबके साथ जुड़िकऽ बहुत मजा आयल, बहुत नीक लागल अहाँ सबके बीचमे अपन बात रखलहुँ। हमरो बात किछु अहाँ सबके जँ खराब लागल हुए तऽ ओकरा साइड कऽ कऽ अलगसँ हटा कऽ आओर ओकरा अलग टाइपके बात कऽ कऽ अलग टाइपके पॉइंट दियौ। आओर चलू एतऽ हम अपन वीडियो एंड करै छी। जय हिन्द, जय मैथिल, जय मिथिला।